17 अप्रैलके हमरा सबके संस्थाके 7म वर्ष पूरा हैत। तऽ हमरा सबके बहुत गदगद मोन अछि जे शनिदेवके कृपा हुनकर दरबारमे एलियनि हँ अर्जी लगबै लए जे अहिना हमर सबके सखी बहिनपा चतरैत लतरैत अहिना पूर्णियाके चलैत रहै, नाम रोशन होइत रहै। आ हमरा सबसँ जे बनि पाबै छै से सब सखी एते सखी सब जे छियै सबके बराबरके एहिमे सहयोग सहभागिता रहै छै। आ एक पर एक सब एकटा पैघ दीदीके संरक्षणमे हमसब सबटा काज करै छियै। बाकी सबक बाकी सबक सहयोग बराबर छै और सब गोटेके मोन लागै छै शनिदेवके दरबारमे हमसब एलियै 20 टा कम्बलके दान करबै आइ। ओहि संग जे भऽ पेलैए हमरा सबके से आनलियै। पहिले जाइ छियै शनिदेवके पूजा भऽ गेलै ने, पहिले हुनकर चरणमे एकटा लगेबै अर्जी गोहार जे समस्त सखी बहिनपाके कल्याण हो, मंगलमय हो, सब लेल सभक परिवार एकदम फुलायल रहै, तऽ ई मंगल कामना करबै। आओर सब सुन्दर दिन छै, एक तऽ शनि दिन छै, तैँ शनिदेवके शरणमे एलियनि। एकर बाद हमसब कोनो शिवालय जायब। आइ नरक निवारण चतुर्दशी छै, सब व्रती सब आयल छी तऽ हुनको दरबारमे देबनि अर्जी लगेबनि। ई कर्म फलदाता शनिदेव छथिन आओर निर्माता एम्हर महादेव भेला जे सभक सबटा करै छथिन। तऽ दुनू दरबारमे हमसब आइ गोहारि लगेबनि। हमर सखी बहिनपा आनन्दमय रहथि आ बहुत मोन लागैए हमरा। कनि तऽ चलाबऽमे जे छियै एकटा परिवारके, जेना लोक सासुरमे माय बाप बेटीके बियाह कऽ कऽ विदा करै छै आ कानके भरि दै छै जे कुलके लाज रखबै, निर्वाह करब बेटी, तहिना ई सखियो बहिनपाके जे प्रभारी बनै छथि, जतऽ जतऽ जे बनै छथि, हुनको लए एहिसँ कम ई नहि रहै छनि परीक्षाके घड़ी। बहुत पैघ परीक्षाके घड़ी रहै छनि, लेकिन छै कि तऽ एहन सुन्दर सुन्दर सखी सब जे भेट जाइ छथिन तऽ मोनके आनन्द कऽ दै छै, गदगद करै छै, काज करैमे मोन लागै छै। आ सब गोटेके ई स्नेह अहिना बनल रहै हमरा सबके, ओहो मंगल कामना शनिदेवसँ करै छियनि जे ई सखी बहिनपा 7 बरस की अनन्तो बरस चलैत रहै। बस इएह हमर हमर अछि, इएह एतबे 2 शब्द आओर कहि जइयौ ने अहाँ सब सब सखी सब। एकटा हमर रहलियै, हम घुमा दै छी। हम छी सुनीता सखी और आइ हमसब कम्बल वितरणमे आयल छी शनि मन्दिर और सब दान पुण्य करै लेल। एहिमे बराबरके सब सखी सबके सहयोग छै और आइके दिन बड़ नीक छै, शनिवार छै और नरक निवारण चतुर्दशी सेहो भेल और हमर सबके सब फास्टिंग छै। सब मिलके हमसब आइ पुण्य काज करि रहल छी। एहिमे सुषमा दीदीके बहुत सहयोग छनि आ हुनकरे सब जे छै हुनकर जतेक हमसब तारीफ करी ओतेक कम छै। आर ओ बहुत दिनसँ चला रहल छथिन अपना समूह और बड़ नीक जकाँ चला रहल छथिन और आगे भी चलेथिन और नीक नीक काज हमसब हुनकर संरक्षणमे रहि कऽ करब। जय सखी बहिनपा, जय शनिदेव। कहीं जाड़के रहै छै ने एहिमे, उएह लए एखन दिक्कत। हमसब सुषमा दीदीके तरफसँ छी, हमसब सखी बहिनपा चला रहलहुँ हँ। बहुत बढ़िआँसँ हुनका अथीमे छी, अन्दरमे एते बढ़िआँसँ करै छथिन, हमरा सबके बहुत मोन लागैए। हम नीलम सिंह सखी छी, सखी बहिनपासँ। हमसब आइ एकटा हमरा सबके उद्देश्य रहए तिलो संक्रान्तिके अवसरपर किछु हमसब दान पुण्य जे होइ छै से किछु करी, ताहि लए हमसब कम्बल, चूड़ा लाइ, मुरही लाइ, जे भऽ सकल है फल मिठाइ सब लऽ कऽ एलहुँ हेँ शनिदेवके मन्दिरमे जे किछु नीक काज करी। अनन्त चतुर्दशी अथी सॉरी अथी नरक निवारण चतुर्दशी सेहो अछि आइ, तऽ हमसब एहि उपलक्ष्यमे एकटा नीक काज करै लए एलहुँ हेँ। हमर सबके सखी बहिनपा ग्रुप सुषमा सखी एडमिन छथि, हुनकर संरक्षणमे बहुत नीकसँ चलि रहल है। आ हमसब हरदम अपन जे कला संस्कृति अइ ओकरा बढ़ावा दै लए आर ओहि सङ्गे किछु नीक काज करै लए, सामाजिक काज करै लए जे छै से हमसब एकजुट भेलहुँ हेँ। आ आशा करै छी जे ईश्वरक कृपासँ हमसब नीकसँ एकरा आगू बढ़ाबी, चलाबी। सबके बहुत बहुत धन्यवाद। हम सखी सहेली बहिन पास छी पूर्णिया इकाईसँ। आ दीदी बहुत अथी केलखिन यऽ, हमरा सबके स्नेह बहुत ढेर सारा स्नेह दीदी देलखिन यऽ। दीदीए लए कऽ हमसभ जानलहुँ सखी बहिनपा। आइ 7-8 सालसँ दीदी चला रहल छथिन पूर्णियामे से बहुत बढ़िआँसँ। हमरा स्नेह भरल प्रेम हमरा सबके दै रहैए, बहुत बढ़िआँ करै छै। हम नूतन सिंह सखी बहिनपामे जुड़िके बहुत खुश मन लागै छै, बहुत गदगद लागै छै। सुषमा दीदीके कृपासँ संरक्षणमे हमसब छियै आओर घुमै छियै फिरै छियै, खूब मस्ती करै छियै। सुषमा दीदी की जय हो। हम प्रीति सिंह छी, सखी बहिनपा से जुड़ के बहुत खुश छी और बहुत अच्छा अच्छा कार्य हमरा आरके होइए। आइ शनिदेव के मंदिर में आयल छी सुषमा सखी के सौजन्य से। बहुत मन हमरा आरके पूरा कंबल दान कर रहल छी, अन्न तिल जे जे होइए, खिचड़ी के भी अथी केलहुँ हन, भोग लगबेलहुँ हन, सब कुछ बहुत अच्छा से कर रहल छी। हमरा आरके खूब मन लागैए। खूब सुषमा सखी की जय हो। एकटा हमर सबके सखी अमेरिकामे छथि जे लाइव देखती तऽ आइ जुड़ेती, ओ सखी नहि छथि, हुनकर बहुत हमरा सबके सुन लागैए पूरे ग्रुपके। आ सुषमा दीदी बहुत के नीक सखी छथि जुड़ल। सुषमा दीदी जे हाँ हुनका प्रणाम करै छियनि लाइव के द्वारा। आ सुषमा दीदी के मुकाबला कोई नहीं कर सकै छै हमर सबके। हमसब बहुत खुश छी हिनका संरक्षक में और बड़ नीक नीक काज कर रहल छथिन और 10 साल से चला रहल छथिन हमर सबके ये सब सखी मिलके एक पर एक काज करै छी जते भऽ पाबैया और ई चलैत रहे बढ़िआँ। जेकरा एक सहयोग पर सब चीज एकदम जय जयकार होइत रहतै। जय हो सखी बहिनपा, जय चलै सखी। छै ओतबो पार लगबैत रहत शनिदेव। बस सबके दुआ करै छियै, कामना करै छियै पूरे विश्व के सखी लेल मंगलमय हो। जय हो शनिदेव। जय शनि। आब एकटा हम लाइव दऽ रहल छी, ठीक छै? एतऽ